के प्रतीक छियै। आइ काल्हि जेना रुपैआ कागज के चलै छै, ओ प्राचीन काल में सोना के सिक्का चलै छलै। ओहि धन में देलखिन राजा पर कलयुग के स्थान, माने बेईमानी से, छल से, कपट से लोग रुपैआ जमा करै छथि संपैत, ओहिमे कलयुग के वास। तैं देलखिन ई 4 गो 5 गो चीज। ककरा ककरा नहि सेवन करबाक चाही? तऽ कहलखिन धर्मात्मा के नहि सेवन करबाक चाही, राजा के सेवन नहि करबाक चाही, लोकपति गुरु, गुरु के गुरु पद पर जे आसीन छथि श्रेष्ठ व्यक्ति धर्मात्मा वैष्णव, हिनका सबके ई चीज सेवन नहि करबाक चाही। दारू नहि पीबैत, जुआ नहि खेलैत, दोसर के स्त्री के संग नहि करैत और मांस इत्यादि भक्षण नहीं करैत, छल कपट से धन अर्जित नहीं करैत। राजा परीक्षित बरद के धर्म जे रहतीन 3 गो पैर तोड़ देने रहन, फिर से जोड़ देलखिन। कलयुग सोचे छै जे जाबे मुखिया जी अपना बस में नहीं हेता ताबे पंचायत पर अधिकार कना हेते। एक दिन राजा परीक्षित के मोन भेलनि जे कनी देखिए हमर पूर्वज जे संपत्ति जमा कऽ के गेला ओ संपत्ति कतऽ छै। ओ जे खजाना खोल के गेलखिन देखे ले, एकटा संदूक में बड़ सुंदर मुकुट देखाई पड़लै, सोना के मुकुट रहे। जरासंध के मार के भीम अन्ने रहे, अपन मुकुट उतार के राखि देलखिन, ओ मुकुट पहिर लेले। एक कलयुग के लक्षण छियै, अपन कपड़ा नीक नहीं लागत, सामने वाला कपड़ा बड नीक, अपन साड़ी बढ़िया नहीं, दोसर के साड़ी बड नीक, अपन गाड़ी बढ़िया नहीं, दोसर गाड़ी बड नीक, अपन घर के रंग बढ़िया नहीं, दोसर के रंग बढ़िया, अपन कनिया बढ़िया नहीं, दोसर कनिया बढ़िया। ई कलयुग के विडंबना छै, अपन चीज बढ़िया नहीं लागत। यह खतरनाक छै। राजा परीक्षित के कपारे पर कलयुग बैस गेलखिन। जे परीक्षित के कहियो जे परम वैष्णव रहे, जे कहियो एक रति कोनो जीव के मारे के मोन नहीं रहे, उनका शिकार खेलाय के मोन भऽ गेलनि और शिकार खेलाय के लेल जे गेला तो शमिक ऋषि ध्यान मग्न रहथिन। भेलनि जे कहू तऽ ई महात्मा हमरा देख के प्रणाम नहीं केलक, अरे हम तऽ राजा छी, धन संपत्ति वाला के अहंकार रही छै, हमरा किया नहीं प्रणाम केलक ई? ओ ध्यान मग्न रहथिन भगवान के ध्यान में, पूजा में, भजन में। अबे महात्मा के अपमान करे के लेल की केलखिन तो बगले में मुइल सांप एकटा पड़ल रहे, ओहि मुइल सांप को उठा के गर्दन में लपेट देलखिन। असली छिया कि नकली? असली की नकली? चमत्कार के नमस्कार छै। आइ काल्हि जादू टोना टापर टोटका जे कहे ओ महात्मा लग में भीड़ रहे छै लागल, ओ भीड़ सरकार लग में देखबै कियाकि सरकार कहती नाम जप करे ले। ई परिश्रम वाला काज लोग के नहीं लोग लोग नहीं करते। अहाँ कहि दियौ अहाँके जीवन में विपत्ति है तो हाँ, दरिद्रता है हाँ, संतान नहीं भरल तो नहीं, एकटा काज करू, 2 बजे भोर में उठ के कोनो धार में जाके नहा लेब आ भिजले दे बड़ा गाछ के 7 बेर परिक्रमा करब, भिजले दे 1 महीना ओ करे ले तैयार रहते लोग। लेकिन कहि दियौ जे भजन करू तो ई तो किदन कहि दिलिया, ऐसे की हेतै? टोना टोटका वाला महात्मा सबके देखबै खूब भीड़ लागल नहीं छै। आ जे असली संत महापुरुष छथिन ओतऽ अरे सिंह लग में भीड़ रहै छै, भीड़ रहै छै कुकुर के, भीड़ होइ छै गदहा के। सिंह जतऽ रहै छथिन से सिंह असगरे रहै छै, एक आधटा मंत्री हुनकर रहै छै। हाथी जखन चलै छथिन तऽ देखियौ ने हाथी के मदमस्तता। बोले प्रेम से राधे राधे। राजा परीक्षित तऽ वापस आबि गेलथि। हिनकर बेटा श्रृंगी ऋषि दृश्य देखलखिन, श्रृंगी ऋषि के बर्दाश्त नहीं भेलनि और ओ श्राप दऽ देलखिन। इति लंघित मर्यादम तक्षक सप्तमे हनि दंक्षति स्म कुलांगारम चोदितो मे ततद्रुहम। हे कुलांगार राजा परीक्षित, जे महात्मा के बल पर आशीर्वाद से अहाँ गद्दी पर बैसलहुँ, महात्मा के अपमान श्राप दै छियै का सातम दिन तक्षक नाग डसि लेत अहाँके, श्राप दऽ देलखिन महाराज। इमर शमिक ऋषि के जखन ध्यान टूटलनि पता चललनि तऽ बड कष्ट भेलनि। राजा परीक्षित जैन से हमरा गर्दन में सांप नहीं दिले, वो तो कलयुग हुनकर बुद्धि के बदल के जबरदस्ती करा दिलखिन। लघु अपराध श्राप बड़ दीन्हा। लघु अपराध श्राप बड़ दीन्हा। बिन बूझे अनुचित अति कीन्हा। बिन बूझे अनुचित अति कीना। एतेक छोट अपराध के एते पैघ सजा नहीं हेबाक चाही। आब एहि धरती पर राजा परीक्षित सनक राजा नहीं हेता। आब जतेक राजा हेतै धरती पर में, ओकरा धर्म कर्म से मतलब नहीं रहते, ओकरा खाली वोट से मतलब रहते। मंच पर जाय कनी दिन पहले एहन स्थिति रहे, मंच पर जय श्री राम नहीं बाजि सकै छलहुँ। मंच पर भगवान के नाम के नारा नहीं, एहन एहन सरकार रहे। लेकिन देखियौ महाराज जी, वह गद्दी छियै, हमरा देखल है। एहि गद्दी पर सरकार जखन 2013 ईस्वी में कथा करैत रहथिन तो भगवान अपन गमछा आगू कऽ के कहलखिन जे अहाँ सबसँ हम याचना करै छी जे मोदी जी के वोट दियौ। याद हैत अहाँ सबके? मोदी जी सामान्य व्यक्ति नहीं छथि, असामान्य व्यक्ति छथि और ई सनातन धर्म के ध्वजा के फहरावे के लेल धरती पर एलथि हँ। कहने रहथिन ई बात, जकर प्रमाण छै महाराज जे 500 वर्ष तक रामलला सरकार एकटा टेंट में रहलथि। लेकिन ये देख लियो, जहां जन्म हुआ रामलला का मंदिर वही बनाए हैं। राम नाम का भगवा सारे भारत में लहराए हैं। राम जन्मभूमि के फैसला भेलै कि नहीं भेलै? अभूतपूर्व राम मंदिर के निर्माण, रामलला सरकार के प्राण प्रतिष्ठा, यानी ताली बजा दियो रामलला सरकार के लेल, एहि मंदिर के लेल। ई अभूतपूर्व काज भेलै महाराज। 370 हटा सकै छलै केओ की? सामर्थ रहे ककरो? लेकिन डंका के चोट पर में 370 के हटा के देखा देलखिन। ताहि दुआरे ई बात हमेशा दिमाग में रखबै ई चीज के, जे धर्म के पथ में रहता वह हमर अपन छियै। आ साड़ी जींस पेंट बाँटि के अबै छै वोट लै लए, तकरा चक्कर में नहीं पड़ब कखनो। रुपैआ बाँटि देलक, बस भऽ गेलै। फिर ध्यान कऽ के देखलखिन समीक ऋषि, राजा परीक्षित के औरदे एतनी रहे, बुझि गेलखिन लगे भगवान के कोनो लीला करबाक छनि। तुरंत एकटा चेला के पठेलखिन, जाओ जल्दी से जाकर राजा परीक्षित कहबनि एतनी दिन औरदा छनि, सातम दिन मृत्यु होयवला छनि। चेला आबि के एलखिन, ई गाम पर आबि के जाके मुकुट उतारि के रखलखिन। हाँ, बुद्धि प्रवेश केलखिन, कानऽ लगलखिन, हमरा से एहन पैघ अपराध, एहि हाथ के काटिए दै छियै। अहो मया नीच मनार्य मत कृत मत कृतम निरागसी ब्रह्मणि गूढ़ चेतसी। जे हाथ से साधु महात्मा के सेवा ओ महात्मा के अपमान कलक, तलवार निकाल के काटऽ लगलखिन। पत्नी हाथ पकड़ लेलखिन, एहि शरीर पर अहाँके अधिकार नहीं, प्रजा के जाके पुछियो हमरा की प्रायश्चित करबाक चाही। सबसे पुछलखिन, लेकिन सब एहन अपराध करता। ताबे में एलखिन ओ गुरुजी के चेला। आब तऽ महाराज बड स्वागत केलखिन, कहलखिन सातम दिन अहाँके मौत भऽ जायत, कोनो सुधार के काज करियौ सरकार। प्रसन्न भऽ गेलखिन। देखियौ ने भगवान के कृपा, महात्मा के श्राप से तऽ तुरंते भस्म भऽ जाइ छै लोक, लेकिन हमरा 7 दिन का भगवान समय देले, 7 दिन का। सरकार तऽ कहै छथिन 12 दिन का समय, सप्त में, सप्त मने 7, में मने 5, 7 समय। हम अहाँ तऽ बाहर से देख के पढ़ै छियै, सर छथिन ने 12 दिन का समय। खूब सेवा केलखिन हुनकर, कोनो बात नहीं, भगवान हमरा उद्धार कऽ देलथि। अरे ककरो गंगा के कात आबि गेलथि राजा परीक्षित, देश देशांतर के ऋषि मुनि महात्मा सब एलखिन हैं जे राजा परीक्षित के दुर्गति नहीं हेबऽ देबनि। एकेटा प्रश्न करै छथिन जे जीव के कल्याण केना हेतै, जकर मौत निश्चित हो ओकरा की करबाक चाही। बस वएह काल में भगवान सुखदेव जी प्रकट भऽ गेलखिन। तत्र भवत भगवान व्यास पुत्रो, तत्र भवत भग तत्र भवत भगवान व्यास पुत्रो, तत्र भवत भगवान व्यास पुत्रो। यदृच्छया गाम अलक्ष लिंगो निज लाभ तुष्टो वृतश्च बाले रवधूत गोविंद जय जय गोपाल। जय आइए। जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय। भगवान सुखदेव जी सभा के बीच में जखन उपस्थित भेलखिन, समस्त ऋषि मुनि महात्मा सब गोटे प्रणाम केलखिन। सबसे पैघ आसन देल गेलनि। पिता पितामह प्रपितामह नीचा में बैसल छथिन आ सुखदेव भगवान के आसन सबसे ऊपर छै। आसन किया ऊपर? सरकार कहै छथिन ब्राह्मण में और संत में ज्येष्ठ ककरा कहबै? कहलखिन जे ज्ञान वृद्ध होइ छै तिनका पैघ कहल गेलनि हँ। भजन से जे होइ छथिन ओ श्रेष्ठ होइ छथिन। क्षत्रिय में के श्रेष्ठ? जकर भुजा में बल बेसी हो। वैश्य में के श्रेष्ठ? जकरा लग में धन बेसी हो। आ शूद्र में के श्रेष्ठ? जकर औरदा बेसी हो। ब्राह्मण में श्रेष्ठ के? ज्ञान वृद्ध वयो वृद्ध होइ छथिन। सुंदर आसन देल गेलनि, चरण प्रक्षालन केलखिन, पूजा केलखिन, आरती केलखिन और एकेटा प्रश्न करै छथिन, अतः पृच्छामि संसिद्धि योगिनाम परमं गुरुं पुरुषस्य हयत कार्यम म्रियमाणस्य सर्वथा। हे गुरुदेव भगवान, जे व्यक्ति के मौत निश्चित हो ओकरा की करबाक चाही? ओ किनकर शरण में जायत, किनकर भजन करैत, किनकर स्मरण, किनकर कीर्तन, कथी के जप करैत और कथी के त्याग करैत, से हमरा कहू। सुखदेव भगवान कहलखिन परीक्षित जी ट्रेन पकड़बाक है। लोक अबै से पहले जाइए के लेल की तबाह रहल। हाँ, एकटा गाम छै अहाँके हमरा सबके मिथिला में, हमर बाबूजी कहै छै गामक नाम नहि कह। ओहि गाम में जकरा पूछल जाइ छनि कखन जेबै अहाँ, गवैया जी, गवैया जी के घटना भऽ चुकल छनि, हमरा कहिए दै छी आब क्या चलू। ई घटना हमर गवैये जी के संगे भेलै। बियाह भेलाके बाद जे एलखिन चौक पर घुमैत रहथिन तऽ सारू कहलखिन एतऽ किया घुमि रहल छी, चलू ने हमहूँ जा रहल छी। सासू कहलखिन हम तऽ एबे केलहुँ हँ, तऽ नहि नहि चलू। जा की पहुँचलखिन सारू अपन 2 डेग पाछुए अपन उतरि गेलथि, हुनका बुझल रहनि बात। अब पाछू से अपन टाट के फाड़ि के चलि गेलथि अंगना। ई गेला आगू से, कियाकि नवका नवका बियाह। ददिया ससुर कहलखिन इएह मनुख छी की की छी, ई समय छी सासुर अबै के। बात गलत छै, एक बार कहि दियौ, नहीं तो लोग के विश्वास नहीं। ठीके बात छै। कहलखिन हम अपने नहीं एलहुँ, सारू लऽ के एलै। तऽ कहलखिन ओ तऽ जमाना को मनुख छिया। तऽ कहलखिन की करब से कहू। तऽ कहलखिन 5 बजे भोर में बस जाइ छै बाटे, भोर में 5 बजे पकड़ ले बस। बोली प्रेम से वृंदावन में। एतेक हड़बड़ी किया है? कहलखिन सरकार 7 दिन। कहलखिन आलम में बड समय है। हे राजा परीक्षित, आइ तक ई जगत में क्यों एहन नृपः आत्मविद सम्मतः पुंसा श्रोतव्याधीषु यः परः। आइ तक एहन प्रश्न नहि केओ केने रहे, नहि करते। अहाँके ई प्रश्न जगत के कल्याण करे के लेल है। हे राजा परीक्षित, अहाँके प्रश्न उत्तम है, लेकिन सबसे पैघ विडंबना छै जे हम जे कहबे करबै ककरो से जहन सुनते तखन ने, सुनते तऽ ओकरा रखते तखन ने। हमसब कंठ फाड़ि लै छी, लेकिन सुननाहार लोग कम छै, बैसे वाला लोग बेसी छै, सुनै वाला लोग कम हेतै तऽ बात बुझि रहल छियै ने? बैसे वाला लोग बेसी, सुनै वाला लोग कम। श्रोतव्यादीनि राजेंद्र नृणाम संति सहस्रशः, भीड़ हजारों के, लेकिन सुनै वाला कियो नहि। सुनो के लोग अंठा दै छै, सुनो के लोग अंठा दै छै। जान बूझ नर करही ढिठाई, ताको नरक लिखा है भाई। एहि संसार तऽ अपने मस्ती में छै, केना जी रहल छै लोग से देखियो। ब्रह्मा जी 100 वर्षक औरदा देलखिन तऽ 50 वर्ष सुति के लोग बिता दै छै। 50 वर्ष दिन भेलै, आधा उम्र भऽ गेलै, घटि गेलै। ओहि 50 वर्ष में 5 साल कहै छै अखन हम धिये पुता छियौ हम। आ लोको कहै छै पढ़ै लए बैस तू, अखन बच्चा छह। आ गेलना टा भगवान पूजा लमे तऽ कान हम उठि लेबो सीधे। बड़का पुजगरी बनलथि। एते पाइ खर्च करै छी एकरा पढ़बै लए, ई जात कीर्तन करै लए, मारबक नहि। हम कहै छै ने लोक, आ बच्चामे छोटकी बच्चा कहत कीर्तन कर, कीर्तन कर, कीर्तन कर, आ बादमे मुक्का देबऽ लगै छै, ओ छोड़ि दै छै ओहि दिनसँ। बचपने से कीर्तन हेबाक चाही, ओ अभ्यास रहत। निद्रया ह्रियते नक्तम व्यवायेन च वावयः दिवाचार्थे हया राजन कुटुम्ब भरणेन वा। राति सुति के बिता दिलिए आ दिन 5 बरस बचपन में चलि गेल, 25 वर्ष पढ़े में चलि गेल, एजुकेशन मेथड 25 इयर्स, 30 साल चलि गेल, 5 साल कंपटीशन में नौकरी भेल, 35 साल चलि गेल, बियाह दान भेल, 5 साल सासुर के आनंद लऽ लिअ, 40 साल चलि गेल, धिया पुता भेल, आब ओकरा पाछू में लागि जाओ होलो लोलो में, 5 साल ओहिमे चलि गेल, अंतिम बचल 5 साल फक्सियारी करैत ठेहुन में बात रस धऽ लेलकै। आब सरकार बैसल नहि होइए, कानो से नहि सुनै छियै। एकटा बुढ़िया के पुछलियै, ठीक छियै, बढ़िया छियै? कहलक जो 5टा बेटा है, अहाँ तऽ 10टा कहै छी। हम पुछलियनि जे ठीक छी? ओ कहलथि 5 गो बेटा है। काने नहि छलै बुढ़िया के। तऽ भजन कहिया करबै भाई? भजन छियै जवानी के चीज, बुढ़ापा के चीज नहि छियै। अहाँ जाइ छियै तरकारी किनै लए तऽ टटका तरकारी चाही, आ भगवान लगमे जेतै बुढ़बा साहब ओतो एकदम चाही जवान, छै कि नहि? फल चाही 1 नंबर, कपड़ा चाही 1 नंबर, आ भगवान लगमे जेतै जे उजरा उजरा केस वाला तऽ केहन लगतै? बचपने से अटेंडेंस बना लिया, एडमिशन कर लिया। भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने, भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है, हो किसने देखा है बुढ़ापा, किसने देखा है? भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा, भजन कर भरी जवानी में। कनि प्रेम से हाथ ऊपर कर हरि बोल। राधे। मस्ती में प्रेम से भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? भजन कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? आंख से अंधे हो जाओगे, मंदिर नहीं तुम जा पाओगे। आंख से अंधे हो जाओगे, मंदिर नहीं तुम जा पाओगे। आंख से अंधे हो जाओगे, दर्शन नहीं तुम कर पाओगे। आंख से अंधे हो जाओगे, दर्शन नहीं तुम कर पाओगे। कान से बहरे हो जाओगे, कथा नहीं तुम सुन पाओगे। कान से बहरे हो जाओगे, कथा नहीं तुम सुन पाओगे। पैर से लंगड़े हो जाओगे, तीरथ नहीं तुम जा पाओगे। पैर से लंगड़े हो जाओगे, तीरथ नहीं तुम जा पाओगे। जवानी रहते थे जते मनाली, दार्जिलिंग, स्विट्जरलैंड घूमे के लेल, बुढ़ारी अवस्था जहन हेतै तऽ कहते हम सिमरिया जैतौं, लेकिन अब ई टांगे नहीं है। भजन कर इसी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? भजन कर इसी जवानी में बुढ़ापा हरि बोल। देखा है। भजन कर इसी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? भजन कर इसी जवानी में बुढ़ापा किसने देखा? राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। प्रेम से। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हे राजा परीक्षित, देह गेह के नेह के चक्कर में व्यक्ति सामने में मरला के बादो लोग सुधरे ले तैयार नहीं छे। सामने में मौत भ जाइ छै ने, सुनै छी मरि गेलखिन, मरनाइ छै दुनिया में, सबके मरनाइ छै दुनिया, लेकिन जे भजन करै छथिन ओ मरै नहि छथिन, ओ तैर जाइ छथिन। राम का नाम लेकर जो मर जाएंगे वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ताहि दुआरे तीन टा उपाय कहलखिन हँ, अगर कल्याण चाहै छी। तस्माद भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरि श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच्छता भयम। यदि अहाँ कल्याण चाहै छी तऽ भगवान श्री राधा माधव के शरणागति ग्रहण कऽ के कथा सुनू, एक नंबर। दोसर नंबर कीर्तन करू। तेसर नंबर स्मर्तव्य, समय जखन बचैए तऽ भगवान के स्मरण करियौ, याद करियौ। जेना परदेशमे पति रहै छथिन तऽ दुल्हिन याद करै छथिन, बेटा नौकरीमे रहै छथिन तऽ माँ याद करै छथिन, ठीक तहिना याद करियौ ने भाई, ओहिना याद करियौ। देखियौ चकाचक। अगर इहो नहि कयल हुए, एतन निर्विद्यमानानाम इच्छताम कुतो भयम योगिनाम नृप निर्णीतम हरेह नामानुकीर्तनम। बस एकटा काज करू, नाम जप करू, नाम। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे, या जे गुरुजी अहाँके मंत्र देने छथि ओ जप करू। हे राजा परीक्षित, हम तऽ निर्गुण ब्रह्म के उपासना में लागल रही, लेकिन जखन सगुण उपासना देखलिए तऽ हमर चित्त आकर्षित भऽ गेल और पिताजी के देल भागवत के हम अध्ययन केलहुँ और अहाँके हम सुनाबऽ जा रहल छी। प्रतिज्ञा रहै जाहि दिन अपना सनक श्रोता भेट, आइ हमरा अपना सनक चिंता नहि छै, संसारक चिंता छै, संसारक चिंता। किया चिंता करै छी अहाँ? अनेक तरहक प्रश्न केलखिन, समय के अभाव है, बस ई प्रश्न केलखिन, भगवान दुनिया केना बनेलखिन, भगवान केना पालन केलखिन आ केना संहार करै छथिन। कहलखिन यह प्रश्न एक बेर देवर्षि नारद बाबा ब्रह्मा जी से पूछलखिन, यह प्रश्न एक बेर विदुर जी महाराज मैत्रेयी जी से पूछलखिन और ओ जे उत्तर देलखिन से हम अहाँके सुनाबऽ जा रहल छी। देवर्षि नारद बाबा एक बेर गेलखिन ब्रह्मलोक तऽ देखलखिन ब्रह्मा जी के पद्मासन में बैसल ध्यान करैत। नारद जी कहलखिन हमरा तऽ होइ छलै जे अहाँ सुप्रीम पावर छी, लेकिन अहाँ ध्यान करै छी के मतलब अहूँसँ ऊपर केओ छथि। तखन ब्रह्मा जी पूरा भागवत सुनेलखिन जे हमरासँ ऊपर अखिल जगत के स्वामी साक्षात राधा मोहन भगवान छथि, हुनकर कृपासँ हमरा भागवत भेटल। सृष्टि के कर ब्रह्मा जी कहलखिन सृष्टि करू, तऽ कहलखिन नहि भजन करब हम। समय के अभाव छै, सबगोटे ध्यान रखबै, कनी आधा घंटा में बहुत कथा करबाक छै। भगवान कृष्ण कन्हैया लाल के जन्म उत्सव सेहो मनेबाक छै, बड़ा धूमधाम से एकदम चॉकलेट बिस्कुट सहित माखन मिश्री एकदम खूब खूब सुंदर सुंदर कपड़ा जे सैत के रखने हेबै पेटी में, निखा निखा कपड़ा पहिर के सब गोटे काल्हि हाँ बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। खूब बदैया मनेबै काल्हि। सनकादिक भगवान मना केलखिन, क्रोध भेलनि, महादेव प्रकट भऽ गेलखिन। महादेव जे सृष्टि करऽ लगलखिन तऽ जेहो सृष्टि कयल रहनि ओ रुद्रगण सब सबटा चाटि पोछि कऽ बराबर। ब्रह्मा जी कहलखिन सरकार अहाँ बंद करू, अहाँके हम बसबै लए कहने रही उजाड़े लए नहि। महादेव कहलखिन हमरा तऽ भजने टा नीक लगे, जाउ जाउ भजन करू भजन करू। आब मरीचि ऋषि, अत्रि ऋषि, वशिष्ठ ऋषि, क्रतु ऋषि, अंगिरा ऋषि, दक्ष ऋषि, देवर्षि नारद जी, करदम जी, हिनका सबके प्रकट केलखिन, सब मना कऽ देलखिन। तखन ब्रह्मा जी ध्यान केलथि भगवान के, तऽ दाहिना अंग से मनु महाराज, बायां अंग से शत्रुपा मैया प्रकट भेलखिन। ओतहि से मानवी सृष्टि प्रारंभ भेलै। दुनू गोटे के विवाह करेलखिन, 5 गो संतान प्रियव्रत, उत्तानपाद, आकुति, देवहूति, प्रसूति के जन्म भेलनि। लेकिन सृष्टि केना विस्तार हेतै? ई धरती हिरण्याक्ष नामक राक्षस के कैद में, तो भगवान 12 अवतार धारण कर लेलखिन। बोले प्रेम से 12 भगवान की। और खेल खेल में हिरण्याक्ष के वध कऽ के धरती के सुरक्षित कऽ देलखिन। राजा परीक्षित पूछलखिन हिरण्याक्ष के, कहलखिन कश्यप जी के बेटा। दिति मैया के कोख से हिरण्याक्ष हिरण कश्यप के जन्म भेलनि। केना जन्म भेलनि? कहलखिन सनक सनंदन सनातन सनत कुमार भगवान के दर्शन करे ले वैकुंठ गेलै, जय विजय रास्ता रोकि देलखिन। हाँ, समान शीला गृह मेध धेनु उपेवान मूलमशेष मूलम दुराशय काम दुघांग्रिपस्य। हे नाथ, यदि अहाँ प्रसन्न छी तऽ हमरा एकटा सुंदर पत्नी। भगवान कहलखिन जे 10,000 वर्ष तपस्या एकटा कनिया द्वारे। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन पत्नी साधारण बुझै छियै कि नारिये पर संसार टिकल छै। नारिया देश की जाग जाए अगर युग स्वयं ही बदलता चला जाएगा। घर के यदि स्त्री पवित्र छथिन तो परिवार पवित्र हेतै, संतान पवित्र हेतै। स्त्री पवित्र नहीं, पवित्र मतलब सुशील, मतलब ई नहीं जे मुंह कान खूब मेकअप कऽ के बैसल रहे, रोज ब्यूटी पार्लर जाए, भगजोगनी से लगा के आबि जाए। पवित्रता मने भजन करे वाली, धर्म करे वाली, सत्कर्म करे वाली। भगवान कहलखिन कनिया सब अलग अलग क्वालिटी कहै छै, केहन कनिया लेब से कहू, केहन पत्नी। कहलखिन समान शीलाम गृह मेध धेनुम, जेहन हमर मन है तेहन मोन वाली, जेहन हमर आचरण तेहन आचरण वाली, जेना हमरा भजन में मोन लगे तेहने भजन करे वाली हमरा पत्नी दऽ दिअ। दुर्भाग्य छै संसार के गृहस्थ जीवन में, एहि संसार में कोनो भी शब्द में कोनो जाहिमे धर्म शब्द लगै छै, धर्म पत्नी। धर्म पत्नी मने की धर्म करे में जे सहायक हेता वह छै धर्म पत्नी। बिना पत्नी के धर्म नहीं कऽ सके व्यक्ति। पद्म पुराण में देलखिन महाराज जी, ध्यान दियौ, जे पुरुष बिना पत्नी के तीर्थ यात्रा करे ले जाइ छै। अब ई सब हमरा सबके नहीं कहऽ लागो काल्हि से, हम सब तऽ कथा करे लेलियै ने। हाँ, समस्या छै, श्रोता सब तऽ पकड़ि लै छै बात के ने। जे बिना पत्नी के जाइ छै तीर्थ यात्रा करे ले, हम तीर्थ यात्रा करे ले तऽ नहि आयल छी, सरकार के दर्शन करे लेलियै हँ, कथा सुनाबै के लेल एलहुँ। बिना पत्नी के जे जाइ छै तऽ हुनका अधे पुण्य भेटै छै, बिना पत्नी के, कियाकि अर्धांगिनी छथिन, धर्म संगनी छथिन, हुनका बिना धर्म नहीं भऽ सकैए। ताहि दुआरे धर्म पत्नी, लेकिन लोक लाज होइ छै पत्नी कहे, धर्म पत्नी नहीं कहत मदन बाबू, ओ की कहत, ई हमर वाइफ छियै। अरे भाई, अंग्रेज एते तकरा ने कहबे वाइफ छियै, तऽ जे सब गाम घरक लोक छै ताहिमे ककरा कहत? ओ गाम घरमे जे मजदूर होइ छै, सामान्य व्यक्ति जे एते गाम पर में घास छिलै ले, घर के पवित्र कर कर जात कनी जाके हमर वाइफ के कहियोन कनी चाय बनबे ले, कनी करक चाय। Wife means knife that's cuts is life. जीवन चक्र के जे बर्बाद कऽ दे without information fat every time is equal to wife. अब पत्नी मने की जे पतन होय से बचबे, जे इज्जत के रक्षा करे, जे धर्म मार्ग पर प्रेरित करे, जे वंश वृद्धि करावे, जे पितर के तृप्त करवे। बिना बिना पत्नी के पितर के तृप्ति भऽ सकैया? नहीं भऽ सकैया। तैं पत्नी के आदर करबाक चाही, व्यक्ति के अति आदर करबाक चाही अपन पत्नी के। ई धर्मशास्त्र कहि रहल छथिन, भगवानो आदर करै छथिन। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए, सीत ही पहिराए प्रभु सादर, बैठे फटक शिला पर सुंदर। देखियौ तऽ राधा रानी के कते मानदान करै छथिन भगवान, हैं? हरदम राधा रानी दिस तकैत रहै छथिन। जानकी जी के कते मानदान करै छथिन राम जी। तहिना जानकी जी के बल पर में हम सब कहै छियै, अरे मिथिला के नात बासे बढ़ गेलै शान रे, मिथिला के नात बासे बढ़ गेलै शान। के नतवा से बढ़ गेलै शान रे। मिथिला के नतवा से बढ़ि गेलै शान रे। मिथिला जन्म भेल सुकृत महान रे। मिथिला जन्म भेल सुकृत महान रे। लाडली कृपा सा पैलो, लाडली कृपा सा पैलो एहन मेहमान रे। लाडली कृपा सा पैलो एहन मेहमान रे। मिथिला के नतवा से बढ़ गेल शान रे। मिथिला के नतवा से बढ़ि गेलै शान रे। मिथिला के नतवा से। हरि बोल। हमरा ने चाहियो पाहुन जोग जप ध्यान रे। हमरा ने चाहियो पाहुन जोग जप ध्यान रे। की चाहिए? हम रात चाहियो पाहुन, हम रात चाहियो पाहुन अहीं सन मेहमान रे। हम रात चाहियो पाहुन अहीं सन मेहमान रे। मिथिला के नौतबा से बढ़ गेलै शान रे। मिथिला के नौतबा से बढ़ गेलै शान रे। जकरा लागी जोगी मुनि बन में धरे, जकरा लागी जोगी मुनि बन में धरे ध्यान रे। से हमरा अंगना में, से हमरा अंगना में अंगना कूट धान रे। से हमरा अंगना में अंगना कूट धान धान रे। मिथिला के नौत गेल शान रे। मिथिला के नतबा से बढ़ि गेलै शान रे। मिथिला के नतबा। हमरा सब सनक भाग्य के कर जतऽ जमाय बनि कऽ भगवान आबि जाइ छथिन, जतऽ बेटी बनि कऽ साक्षात किशोरी जी आबि जाइ छथिन। ताहि दुआरे पत्नीके आदर करबाक चाही। की पता हुनका कोखसँ भगवान जन्म लेथिन। कौशल्या मैया के समय लगलनि कि नहि? 60,000 वर्ष लागि गेलनि। यशोदा मैया के 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है। की पता ओहि पत्नी के कोख से भगवान जन्म लऽ लेता, कुल के उद्धार भऽ जाए। तैं पत्नी के सदैव आदर करबाक चाही, सम्मान करबाक चाही। आ देखबै लोग जा कहत कि बैसल बैसल खाइत रही, एकरा किछु फुराइ छै? तोरा की लगै छौ? भरि दिन तऽ हम खटै छी। अच्छा, कनि एकटा सस्पेंस माजै लए दऽ दिया तऽ सब घाम छूटि जाइ छै। हमरा तऽ एहि बेर एके दिनमे दरभंगामे बुझा गेल। राधा रानीके दिल्लीमे छोड़ि देलियै आ ओतऽसँ एलहुँ फेर दरभंगा। आ एक दिन जे बर्तन बासन माजऽ पड़ल ओ सबटा, तऽ ई नह दुखाइत रहए 3 दिन तक। बुझा गेल? सामान्य बात नहि छै बाबू। ओ पोछा लगेनाइ, झाड़ू लगेनाइ, बर्तन बजबे। ताहि दुआरे आदर करियौ, आदर रिस्पेक्ट करियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान कहलखिन आइ हम धन्य भऽ गेलहुँ, अहाँ सनक भक्त भेटल हमरा, जिनकर स्वभाव एहन छनि, तऽ अहाँके वचन दै छी अहाँके घरमे हम जन्म लेब। ताहि दुआरे मनके विशाल रखबाक चाही, छोट मन नहि रखबाक चाही, उदार मन रखबाक चाही। भगवान कहलखिन अहाँके विवाह ठीक कऽ के हम आबि रहल छी। अहाँ लगमे आबै से पहिले बियाह, लोक कहै छै बियाह कऽ लेलकै, बियाह अपने ने कऽ लै छै लोक, ई भगवान विवाह करबै छथिन। विवाह जन्म मरणम च यदा यत्र भविष्यति। पत्नी दिस तकबो नहि केलखिन बियाह के प्राते से, एतऽ तऽ छोड़ियो के चलि जेतै भाई, एहन बर लगमे रहि के की हेतौ, देखतो नहि छौ, छोड़ छोड़। नित्यम पर्यचरत प्रीत्या भवानी भवम प्रभु। जेना पार्वती जी सेवा करै छथिन तहिना सेवा करै छथिन। 12 साल के बाद आँखि खुजलनि तऽ देखलखिन एकटा बुढ़िया के अंगना में केश जटा जूट, मैल कुचैल कपड़ा, मैल कच कच देह, झाड़ू बहार। पुछलखिन देवी मरो के अपने के परिचय? कहलखिन हम अहीं के दासी छी, हमर नाम देवहूति, हमर बाबूजी यहाँ से विवाह करा के गेल रहे। हम जी के हमर भाग्य केहन है हम सब तो, लेकिन जे राजवंश में जकर पालन पोषण भेलै, जे स्त्री के आइ हमरा अंगना में, धन्य छी देवहूति, धन्य छी, हमर बड भाग्य जे अहाँ सनक पत्नी हमरा भेटलै। मांगू की लेब? कहलखिन स्वामी अहाँ जे हमर पिताजी के वचन देने रहियै संतान है तो बाबाजी बन जाए, वह मनोरथ के पूरा कर दिया। कहलखिन हाँ चिंता नहीं करू, अहाँ घर में तो भगवान जन्म ले तैयार छै, स्वयं भगवान पुत्र बन के था। 9टा बेटी देलखिन, दसम पुत्र के रूप में भगवान कपिल के अवतार। ताहि दुआरे शास्त्र कहै छथिन जे स्वामी भगवान छथिन पत्नी के लेल, स्वामी में भगवान वाला बुद्धि रखबाक चाही। आचार्य छी अहाँके ओ। कपिल भगवान जखन प्रकट भेलखिन तऽ देवता सब पुष्पक बारिश करऽ लगलखिन। ब्रह्मा जी देखलखिन चिंता कनि देवहूति के, बेटी होइ छै ने चिंता भऽ जाइ छै। कहलखिन चिंता नहि करू, अहाँ घर भगवान एलै तऽ हमरा लगमे 9टा बेटा, अहाँ लगमे 9टा बेटी दऽ दिअ, एके बेर में चट मंगनी पट, सब टेंशन समा। देखियौ भगवान एल, वएह छथिन अनसुईया अरुंधति। हम जे भजन पूजो पर जे बैसै छथिन भगवती घर में, तऽ होइ छनि अंगना में पथार पड़ल, केओ चोरा नहि तऽ लेत। जाके भजन करै लए बैसै, अरे ओहि कोठली में तऽ ताला मारबो नहि केलियै, मन भागि जाइ छै, मन बड़ा चंचल छै। चंचलम में मना कृष्ण प्रमाति बल दृढ़। लोग कथो सुने लबै छै ने तो चप्पल नुका के रखे, कहीं केओ लऽ के नहि चलि जाओ, नहि लऽ के जाइ छै। एक बेर रायदास जी एकटा मंदिर पहुंच गेलखिन, चप्पल लेने कांख तर में दबने। कहलखिन बाहर में जे रखती ने तो मोन ओते रहता, ते कांख तर में रख ले।